और एक आदमी एकटा लाइक जरूर करब। देखियो बिजली, अहाँ कोनो चीजके टेंशन नहीं लेब, अभी हम जिंदे छी, बुझलिए। अहाँके ताले बाल बच्चा होएब ने ताले अहाँ हमरे घरे रहब, होतै? से बात नहीं है पोठिया, गाम समाज के आदमी सब बुझते तो कथी सोचते हमरा बारे में, जे दोसर छोरा मर्दवा के घर में जाकर रहे तो पूरा समाज में हमर थू थू भ जेते ना। कोई नहीं थू थू करते, बुझलिए। आ के नहीं बुझी टोला के आदमी कि अहाँ के घर वाला एक नंबर के शैतान है। अहाँ नहीं दोसर बारे में नहीं सोचू, अपना बारे में सोचू, बुझलिए। पोठिया अहाँ बाते नहीं बुझै छियै, हम अहाँके अभी तो कहै छी हमरा छोड़ि दिअ, हमरा जेना मन हेतै तेना कऽ कऽ अपन जिंदगी हम काटिए लेबै। एहन अवस्था में हम अहाँके साथ केना छोड़ि दू कहू तऽ बिजली? हम अहाँके साथ नहीं छोड़ि सकै छी, ओनाहितो हम अहाँसँ बहुते प्रेम करै छी, बुझलिए। अहूँ ने पोठिया एकदम जिदा आदमी छी, अहाँ बाते बुझैके कोशिश नहीं करै छियै। खैर चलू। होतै लू, चलू अहाँ, बड़ टेंशन अहाँ लै छी। ए तो ई पोठिया है बिजली, ई बजर खसो त केनहो ने केनहो ओकरा तो खोज के आइने लेलकै, लेकिन तोरा दुनू के एक तो हम कभी भी नहीं होई देबे, हम फुटका के रहबे करबो। उहे मौका छै, अभी केओ नहीं छै घरे, बुझाय भाभी सब नहीं छै घरे, जाइ छी पढ़िए लेबै, ट्यूशन एकरा से भेंटो कऽ लेबै हम। हाँ गे my, bank में लगा देलियो पैसा, जाकर छोड़ा ली है। हाँ फिर लेट नहीं करी है। हाँ my बढ़िया से रहे। गे my रख त फोन गे, रुक। कतऽ जाइ छी? पढ़े जाइ छलियै। केकरा से पूछ कऽ? नहीं अहाँ छलै घरे, नहीं भैया छलै घरे, तऽ केकरा से पूछ के जैतियै? ट्यूशन के टाइम छलै भऽ गेल तऽ हम कहलियै जाइ छी पढ़े। अहाँ के एक बारी जे समझा देली घर से बाहर नहीं जाए के लागी तऽ कैला जाइ छियै? कि छौड़ा सब भेटै ला जाइ छियै पढ़े के लाथे? आँय भौजी हम जेबै पढ़े, जाय दिअ न। कहलियो ना नहीं जाय ला है तऽ पढ़े ले, जो घर के काम कर गा। जाय दिअ न भौजी, गोर लाग के कहै कैला थेथर जकाँ करै छै, जो ना घर के काम कर ना। बाप रे बा, ई पागल बना कऽ छोड़ि देतै। दुलारीके समाधो पठेने छली, कहली ट्यूशन पढ़ऽ एतै, वही बहाने हमहूँ भेट लेब, लेकिन नहि एलै ट्यूशन पढ़ऽ। हमरा बुझाइ किछु गड़बड़ है। एकरा घरे फोन करै छियै आ मास्टरके आवाजमे बोलिके आ कहबै आबै ला। फोन तऽ जाइ है, कहाँ कोइ उठाबै है। उठाउ ने जल्दी यौ। कते फोन अबै छै मोबाइल में? भौजी कतऽ गेल है? के भौजी के मोबाइल में फोन करै छै एते? हेलो, हाँ के? वाह, तऽ दुलारी बुझाइ है। हेलो, के दुलारी है? हाँ हम दुलारी बजै छी, अहाँ के छी? हम नहि चिन्है छी अहाँके। यौ हमरा नहि चिन्है छियै? हम चंदन। यौ अहाँ चंदन छियै? तऽ भाभी के मोबाइल के नंबर कतऽ से आयल? केला फोन केले भाभी के मोबाइल में? यौ छोड़ू न, हम केना केना के जोगाड़ के लिए नंबर से बातें छोड़ दियौ, अहीं से बात करऽ के लागी आ कहली जे नहि एबै भेटऽ के लागी। यौ कथी कहू, अपना दुनू के बारे में भैया भौजी जान गेल छै, हमरा घर से तऽ निकलनो मुश्किल कऽ देने छै। यौ केना होतै तऽ हम कहै छी कथी कोनो बहाना लगा के आउ ने भेटऽ के लागी। यौ कथी कहू अहाँके, हम पढ़े के बहाना से अबै छलै अहाँ से भेंट करे, आ भौजी देख लेलकै, हमरा बहुते बात कहै छलै। एगो बात कहै छी, भौजी के मोबाइल में फोन नहीं करबै, अहाँ बहुते मारते ना हमरा। ई सौतीन कोन यरबा सब बतियाइया? हाँ होतै। हेलो, जा तऽ फोन कटि गेलै, कथी भेलै एकरा? हमरा बुझाइ कोइ देख लेलकै। आगे धोछिया है, केकरा से गप कर छली तू? भौजी नहीं केओ छलिया, अहाँके मम्मी छला फोन कयने ने तो उठा लेलियै हम। आगे अभी ते हम फोन कर के रख लिएगा आ तू कहै छी तोर मम्मी के फोन आयल है। ला त नंबर देखियो। गए 78 है लास्ट में, केकर नंबर हाउ? भौजी हम नहीं जानै छी कि केकर नंबर छै, अहाँके मोबाइल है तऽ अहाँ जानबी ने, आ फोन बजै छलै तऽ हम उठा लेलियै। गए खेला करी तू हमरा सिखबै छी, सबटा बात तोर सुन लेलियौ गा। यरबा छलो फोन केने से भौजी नहीं जाय दे है पढ़े ले आ तू हमरा सिखबै छे? भौजी हम नहीं देलियै नंबर, पता नहीं केना के नंबर लेलकै ओ। अरे बाप रे बाप, बहाना बाजी कते बतिया छे तू, कथी आकाशवाणी से उड़ के ओकरा मोबाइल में चलि गेलै नंबर? जाले तू देलही भौजी सच्चे कहै छी, हम नहीं नंबर देलियै। तू साच कहिया बजै छी हमरा ला? से साच बजबी के बेसी से नमहरी केलही ने कि मटिया तेल छिड़ देबो सौंसे दे आ घरे में ल जा के आगि लगा देबो, मर जा पटपटा के, बुझली? आ हमरा बुते उ करलो भ जेतौ। भौजी इहे कह के तो बिजली भौजी के घर से अहाँ सब निकालि देलियै, आ इहे चाहै छियै हमहूँ घर से निकलि जाउ। तोरा घर से नहीं निकालबो, तोरा ये अंगना में तरपा तरपा के मारबो, बुझली? आ जो घर में जो। अरे बाप रे बा, हमरा माथा खराब कर के राखि देहो। एक रति के जन ते कते राजनीति जन है ओत बेटा सा बड़ा खेलिया नहीं तन। हमरो बाबू ने बड़ा टेंशन दैत रहे के बुढ़वा के कतबो रुपया घर में दऽ दै छियै कमा के तैयो कहते कि कमे पड़ि जाइ है। पता नहीं एकरा कतऽ से हम करोड़ रुपया दऽ दिए, समझ में एक नंबर के लोभी है। लेकिन जे जे हमर बड़का भैया कहे बुढ़वा खाली ओकरे बात सुने, हमरा तऽ एको रत्ती वैल्यूए नहीं करे घर में। केना इनरजीत भाई? ए कथी भेलक आइ बड़ खुश नजर आबै छ? कोनो बात नहीं हो हनके, तोरा से हमरा एगो जरूरी बात रहल करे के। हो तोरा से हमरा कोनो जरूरी बात नहीं करे के, बुझला? तू एक नंबर के घटिया आदमी छ, तोर सोचे गलत छ। बात बुझ न भाई, हमरा कनी भरम रहल दिमाग में भ गेल, बुझले? तै पर रहल तोरा पर शक कर, बात कुछ और है आ हम सोचित रहलिए कथू। एगो चीज कह त, तोरा पर हमरा एते दिन से विश्वास नहीं छल ग? आँय अब कथी कहियो भाई, सिचुएशने यहाँ आगू में चलि रहलै न कि विश्वास तो करते रहलियो, लेकिन तैयो मन में बुझाय के तू राक्षस छे, बलाय छे हमरा लागे, लेकिन वहाँ नहीं कोनो बात, सब ठीके। आब तक क्लियर भ गेल ना कि इनरजीत खराब आदमी नहीं से बात? आँय हाँ भाई, तोरा दिया तो बुझ गेलियो कि तू बढ़िया आदमी छे, तोरा अंदर छल कपट न, लेकिन ऊ जे सार हो बंठा से एक नंबर के हरा हो। ऊ तोरा कथी कलक ग छै? ऊ तो आन गाँव के, तोरा कथी धार बिगाड़ क देलक एकरा पर लागल छ तू? आँय तोरा ओकरा बारे में न पता हो सके, कहीं पतो होतौ, लेकिन ऊ साला जे हमर पहिलकी घरवाली रहलू बिजली, ओकर बॉयफ्रेंड है। हो भैया, हमरा सब कुछ मालूम है एकरा बारे में डिटेल, बुझलह? तब कहत तोरा जब सब बात मालूम रहो, एको बेर तू हमरा कहले कहले एको बेर, आ उल्टे ओहि छौड़ा के दोस्त बना के हमरा से मार करवावे ला चलि आयल रहले तू। तू तो हमर बाते नहीं समझा के कोशिश कर रहा पहिने, तो तोरा हम कथी समझेतिया? आँय तू तो उल्टे हमरे पे इल्जाम लगाबह। तो हम तो तैया सोची कि हमरा कनिया के पेट में तोरे धिया पुता हो, तै पहिने हमरा मन में डाउट मारे। आब क्लियर भ गेल ना? आब तो कंपनी में भाभी के खोज के लाइब ल ना, ओहने कुलक्षणी के हम अपना घरे लाइब। तोरा न मालूम भाई, ओकरा पेट में जे बच्चा है ओहि सार बंठा के बच्चा है, बुझले? ओहने आदमी के हम अपना घरे लाबे। हो भैया, अभी तो तोरा दिमाग में कीड़ा चले छ। एकरा दोनों के बारे में हमरा पूरा डिटेल मालूम है, भाभी पूरा साफ सुथरा आदमी है, कोनो एहन बात नहीं भैया। तो अभी तो हमरा बात पर भरोसा कर ना किनको। देखी नरजीत भाई, तू अभी हमरा आँख में धूल झोंके के कोशिश न कर। वो हमर पहिलके घर वाली कुमारे से वही छौड़ा जोरे रहलिए फसल, बुझली? उ केकर धिया पुता होते से बात तू हमरा कहता। ई कोनो जरूरी है कि कुमार में लव सब करे तभी तो करते हो, तभी तो ओकरे बच्चा होता है? आँय तो ओकर गारंटी लेबऽ सकै छ? देख भाई, तू हमरा अब मदद कर, उ बंठा कहाँ रहे छै ओकर एड्रेस पता दे, बुझले? ओहि मौगी के बाद में पहले वही सार के परलोक पठाबे। देख ओहन आदमी नहीं, बुझला? किला दुश्मनी मोल करब तू ओकरा जाने, बुझला? अभी तो भाभी के लाइब ल। देख उल्टा सीधा बात न बोल, ओहन कुलटा कुलछनी के हम अपना घरे जीवन में न लो, बुझली? हमरा घरवाली छिते घरे, हमरा कोई चीज के दिक्कत न है। तोरा नहीं बिजली भाभी सन के इंसान मिलता नहीं, तोहर नसीब ठीक छला छै उसला मिलल, लेकिन तोरा बर्बादी के रास्ता पाबि गेल छ, बुझला? देख हम एलिए कनी घर से निकल के बाहर घूमे, टेंशन फ्री होय, आ तू हमरा टेंशन न पैसो दिमाग में है। तू हमर बात तोरा दिमाग में सेट नहीं आता, बुझला? जे मन है से कर, पागल आदमी। जा यो सार पागले है आधा, एको गो बात बुझी छै? एकरा बाप के कहै छै फोन करके कि बेटा तोहर कॉल में न, एकरा बियाह कराबा त ई सार उड़हर जतो कहीं। लो ना बिजली पानि पिउ ना, अहाँ कैला एते टेंशन बोकित रहै छी से कहू ना? आइ फ्री दिमाग से रहू, लू पिउ पानि। भाई पिउ ना पानि। भ गेल, आब हम नहीं पीबै। देखी त कतबा पानि पील के कहै छी भ गेलै, आरो कनि पिलो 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 कनि लू त। प्यास लागले छलै तैयो कहै छलै नहि पीबै। फर्स्ट टाइम अहाँ हमरा डेरा पैलियै, अहाँ कहू ने कथी पियब, कॉफी पियब कि चाय? देखी तऽ मूड़ी केना हिलबी है। बोलू ना, अहाँ कैला लऽ जाइ छी कहू तऽ? हमरा उससे नहीं अच्छा लगी है। तो कथी अच्छा लगी? अहाँके जे अच्छा लगी से कहू ना, हम उहे बना देब। अभी हमरा कतहु खाइए के नहीं मन करे, नहीं पिए के मन करे। देखियौ बिजली, ओहि सबके बारेमे ने अहाँ ओते नहीं सोचू आ फ्री माइंड कऽ के ये रहू। हम घरपति आंटी से बात कऽ लेबै, बुझलियै? अहाँ ओहि सबके लागी ओते सोचू नहीं। अच्छा ठीक है, नहीं कोनो बात। जाउ ने, अहूँ थाकल थेहाल छियै, आराम कऽ लेब आ हमरा कनिका देर अकेले छोड़ि दू, हम इहे जब बैसै छी। देखियौ ओहि लागी अहाँ टेंशन नहीं लू। आ कथी कहलियै, हम जाइ छी कनि चौक पर, अहाँ लागी सेब समतोला अनार सब कीन के आनि देब। नहीं, कोई जरूरी नहीं पड़तै सेब समतोला के, हमरा नहीं खाइके मन करैत रहै उ सब। देखिए तऽ अहाँ जे उ सब नहीं खेबै तऽ केना होतै से कहू तऽ? आइ देखू ने, हमरा लग ओते पैसा कौड़ी नहीं है जे हम फल फूल सब खेबै। अहाँ झूठेके परेशानी नहीं हो। देखियौ अहाँ पैसा के लागी एक रत्ती टेंशन नहीं करू, बुझलियै? पैसा है हमरा लागी, हमरा लग। अहाँ जे सेब समतोला नहीं खेबै तऽ कमजोर नहीं भऽ जेबै। आँय अहाँ अपना लागी नहीं सोचै छियै, कम से कम तऽ बच्चा के लागी तऽ सोचू। आँय बच्चा ओना कमजोर भऽ जायत, बुझलियै? होतै नहीं कोनो बात, अहाँके जे मनमे आबैए से करू। होतै तऽ लू चलू रूममे, रूममे अहाँ बैठब। चलू तऽ हम तुरन्ते चलि एबै चौक पर से, बुझलियै? आ रूममे चलि जाउ, जाओ चिकन से रहो, हम चलि एबै तुरन्ते। नहीं, ई बात हमरा छुपा के नहीं रखे पड़तै। पहिने फ्रूटी भौजी के कहे पड़तै जेना ने तेना किछु कहेला कि पोठिया फेरो आनि ने ओकरा बिजली के घर में। हमरा घर में दुनू एके रंग भऽ गेलै, पागल बना के राखि देलक। भौजी एगो बात कहै छी अहाँके हम। हाँ बौआ बोलू ना, आते धरफड़ा के नहीं कतऽ जाइ छी, हक में छी कैला आते? ये भौजी हम अहीँके घर जाइ छलियै। हमरा घरे कोनो काम है से जाइ छलियै बौआ? ये भौजी हमरा अहाँ से काम नहीं बुझलियै। एगो बात बुझलियै अहाँ? कोन बात ये बौआ? उ पोठिया नहीं हाँ से सौतिन के फेर घरे आनि लेलक। भक अहाँके के कहलक? उ कतऽ गेलै नहि गेलै, मरि गेलै कि कथी भेलै? अहाँके विश्वास नहीं हमरा बात पर? विश्वास ये बौआ अहाँके कहलक के सही में आनि लेलकै? हाँ ये भौजी हम बाट पर आबैत देखली दुनू के, आ दुनू कथी बतियाइ छल कि तोर हमर साथ कहियो नहीं छोड़बो, बुझलियै? ये बौआ ई बंठा ठीक नहीं केलकै एकरा गाँव में लाबि कऽ। ओकरा तऽ हम सोचलियै घर से निकालि देलियै, आब तऽ हम फाइल से रहबै घर में, लेकिन फेर से एहि गाँव में एकरा आनि लेलकै। ये भौजी ओते सोचू ने, फेर जाके निकालि दू सौतिन के। ये बौआ कोनो ने कोनो उपाय लगबऽ पड़तै। अगर एहिजा रहतै ने वो तऽ केहनो ने केहनो करि कऽ ई हमरा घर में आबिए जेतै फेरो। ये भौजी ओहि सौतिन से पीड़ित अहाँ छी जते ने, ओहिसे बेसी तऽ हम छी कि पोठिया ओहि सौतिन के साथ कहिया छोड़ि दिअ। कैला ये बौआ? ये भौजी हम पोठिया से नहीं लव करै छी ताहि के दुआरे कहै छी कि सौतिन कहिया पर साथ छोड़ि देतै। ये बौआ अहूँ के दुश्मन ए है आ हमरो दुश्मन ओह है, दुनू कोई मिल कऽ ओकर जिंदगी बर्बाद कऽ दै छी। हाँ ये भौजी अहाँ जे कहब ने से हमहूँ करबै। ये बौआ अहाँके जरूरी पड़तै ने तऽ हम अहाँके खोजि लेब, अहाँ टेंशन नहीं लू। बिजली के साथ हम पोठिया के छोड़बाइए देबै, अहाँ सब मिला कऽ रहब हम। ठीक है भौजी, लेकिन जे करब ने से जल्दी करू। हाँ ये बौआ जाओ, हमरा आब टेंशन भऽ गेल, हम जाइ छी घरे। टेंशन नहीं लू भौजी, जल्दी करू काम, बुझलियै? हमें तो लूट लिया मिलके हुस्न वालों ने, काले काले बालों ने, गोरे गोरे गालों ने। इस सार चदरा सब चेंज करे पड़ती कहै छौ, ई सब धीरे धीरे खराब भेल जाइ छै। आ फरोटे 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 जी ओ घर में ना है, आ केने गेलियै? फरोटे दुलारी बौआ दुलारी गे बच्चो कथू समझ में ना अबिया हमरा। घर छोड़ के कहाँ चलि गेली? गेट सब दुनू खुजले है, एकरा सबके मालूम ना है। चोर चढ़ी के समय ही अभी खुला छोड़ के जाइ छी, लूट पीट के ले जाती घर में के सामान के देती आनि के। एक ठोप दिमाग ना दुनू के, घर छोड़ के बाहर आ जाइए बोल ले। अरे बाप रे बा, कहियो नहीं एहन देखने छली ग, बा माथा खराब भऽ जाइए हमरा। आई वो छौड़ी दुलारी जे होते ना, मारी मारी चरसा उड़ा दे। एक बेर कह दिले के चोर के समय घर छोड़ के बाहर न जाइए, घर छोड़ के उड़ित फिर है कहाँ गेल रहलियै? आँय दिमाग न बा के मालूम हबा कि न? चारू तरफ चोर सबके पारा चलै छै। अभी घर में से लूट पीट के ले तू त खइया बाप के आलुआ। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।